नमस्कार। अपने सबके एकादशी के दिन तुलसी के विवाह होइया। तुलसी के छथिन, कोना तुलसी भेलखिन, कोना विष्णु भगवान से हुनका विवाह भेलनि, से एकटा कथा अपने सबके सुनबै छी, से सुनू। तुलसी जे रहथिन से जलंधर के पत्नी रहथिन। जलंधर राक्षस रहथिन। ओ शंकर जी के अंश से, शंकर जी के सिर से निकलि कऽ जल में प्रवेश भऽ गेलनि शंकर जी के अंश, तऽ ओहिसँ जलंधर के उत्पन्न भेलनि। समुद्र में से निकलल छथिन जलंधर। जलंधर उत्पन्न भेलनि, हुनका ब्रह्मा जी गोदी में लेलखिन तऽ ब्रह्मा जी के दाढ़ी नोचि लेलखिन आ ब्रह्मा जी के नोर खसऽ लगलनि बचपन में, तऽ हुनकर नाम पड़लनि जलंधर। केला आँखिसँ नोर खसलनि आ जलसँ जन्म लेलखिन तऽ हुनकर नाम पड़लनि जलंधर। जलंधर जे रहथिन से बड्ड उत्पात रहथिन, ओ राक्षस रहथिन, बड्ड उत्पात रहथिन। आ जलंधर के जे गुरु रहथिन से शुक्लाचार्य रहथिन। शुक्लाचार्य जे छथिन से तऽ कखनो राक्षसके नहि कहै छथिन जे आगा आगा मुँहे पाछाँ मुँहेके ओ हो, आगे मुँहेके बढ़ो। जलंधर बहुत उत्पात रहथिन। हुनका जहिएसँ भेलखिन नवयुवक तहिएसँ हुनका पार्वती माता पर हरदम हुनका ध्यान रहनि जे हम पार्वतीसँ विवाह करब। शंकर कथी छै, किछु नहि छै शंकर, शंकर कथू नहि छनि, आधा रूप रहनि हुनकर। उहे की करथिन, सब दिन चाहथिन जे कहुना हम पार्वती के अपन पत्नी बना ली। ई सब जे देखथिन शुक्लाचार्य तऽ हुनका नहि नीक लगनि। कहथिन बाप रे बाप, पार्वती सती माता छथिन, हुनका केना पत्नी बनेथिन। एक दिन देखलखिन वृंदा नाम रहनि, तुलसी जे रहथिन हुनकर नाम रहनि पहिलका वृंदा, वृंदा नाम रहनि हुनकर। वृंदा जे रहथिन बाद में जाकऽ तुलसी भेलखिन। जहन विष्णु भगवान हुनका वरदान देलखिन तखन तुलसी भेलखिन। वृंदा जे रहथिन, वृंदा हुनकर नाम रहनि, तुलसी जे छथिन हुनकर नाम रहनि पहिलका वृंदा। वृंदा बहुत सती रहथिन आ गौरी के बहुत बड़का भक्त रहथिन। ओ देखलखिन जे ई गौरी के भक्त छनि आ बहुत ही माता के पूजा कऽ रहल छथिन, हिनका की कहै छियनि जे जलंधर से विवाह करवा दै छियनि तऽ जलंधर के मृत्यु नहि हेतै, जलंधर के केओ नहि मारि सकतै। बहुत सती रहथिन वृंदा। हुनका शुक्लाचार्य की केलखिन, हुनका बाबूके कहि कऽ विवाह करा देलखिन वृंदा के संग जलंधर के। जहन विवाह करा देलखिन तऽ जलंधर तऽ हुनका पत्नी कहियो मानबे नहि करनि, कखनो नहि पत्नी मानथिन हुनका। तैयो ओ जे अपन वृंदा जे रहथिन से अपन पत्नी के फर्ज निभबथिन। एक दिन की भेलनि, जलंधर के तऽ हरदम मोन में रहनि गौरी के, पार्वती माता के संग हम पत्नी बनी। एक दिन रूप बदलि कऽ आ जलंधर चलि गेलखिन पार्वती माता के लगमे, जे हम शंकर छी। कहै छथिन प्यारी हमरा बाँहिमे अहाँ आउ। ई जखने माता एलखिन हुनका सामने कि हुनका रूप देखा गेलनि जे ई तऽ जलंधर ये, ई तऽ राक्षस ये, देखू तऽ हमरा लगमे ई आयल शंकर के रूप धारण कऽ कऽ। दौड़ते दौड़ते माता गेलखिन विष्णु भगवान लग आ विष्णु भगवान माता के, पार्वती माता के बहिन अपन बुझै छथिन, कथिला हुनकर गुरु छथिन शंकर जी, आ शंकर जी गुरु के हुनकर पत्नी छथिन, बहिन हुनका मानै छथिन। गेलखिन हुनका लगमे, कहलखिन हमरा बचाउ, जे एना एना हमरा संगे जलंधर रूप बदलि के आयल करला। कहलखिन एते बड़का बात जलंधर केलक? कहलखिन हँ। एम्हर शंकर जी के कहलखिन जलंधर से युद्ध करला। ओ दुनू जलंधर के संग युद्ध करऽ लगलखिन। आब जलंधर मरबे नहि करै, कैला हुनकर पत्नी रहथिन सती वृंदा, तऽ ओहिके चलते हुनकर पति नहि मरनि। ई विष्णु भगवान देखलखिन जे जब तक वृंदा के सत्यत्व नहि भंगठायब तब तक सत्यत्व भंगठा देब तब जाकऽ जलंधर मरत, नहि तऽ जलंधर मरऽवला नहि अइ, बड्ड बलमान अइ। एक दिन तऽ शंकर जी के मारि पीट कऽ खूने खुनमान कऽ देलकनि आ जलंधर नहि मरलखिन। शंकर जी लौट कऽ चलि एलखिन। ई बात विष्णु भगवान देखलखिन, हुनका नहि नीक लगलनि। फेर शंकर जी गेलखिन हुनका संगे युद्ध करऽ ला आ जलंधर के पत्नी लगमे विष्णु भगवान रूप बदलि कऽ, जलंधर के रूप बदलि कऽ आ गेलखिन हुनका लगमे। हुनका लगमे 7 दिन तक सेज सजा लेलखिन, हुनका संग विवाह केलखिन, फेरा लगबेलखिन जलंधरे के रूप में। तऽ वृंदा कहलखिन आइ कतेक प्रेम हिनका उमड़ै छनि हमरासँ, बहुत प्रेम केलखिन आ 7 दिन तक हुनका सेज सजा लेलखिन अपना संगे। हुनकर सतुत्व भंगठा भऽ गेलनि, भंगठि गेलनि। हुनकर पति जलंधर जे रहनि से मरि गेलखिन युद्धमे। जहन मरि गेलखिन तऽ हाहाकार मचलै जे जलंधर मरि गेलै, जलंधर मरि गेलै। जहन लऽ कऽ एलखिन, देखलखिन तऽ वृंदा तऽ कहै छथिन बाप रे हमर ई के छथि। देखलखिन विष्णु भगवान अपना रूपमे चलि एलखिन, हुनका संगे विवाह केने रहथिन, अपना रूपमे चलि एलखिन। ओ विवाह जे केलखिन ओहि दिन रहनि देवउठान एकादशी। देवउठान एकादशी रहथिन, ओहि दिन विवाह केलखिन। आब तऽ वृन्दा कहलखिन हमर सतीत्व अहाँ भंगठा देलहुँ हँ, जाउ अहाँके हम श्राप दै छी, अहाँ पाथर भऽ जाउ। ओ पाथर भऽ गेलखिन। पाथर के छथि? शालिग्राम जे भगवान छथिन से पाथर छथिन। विष्णु भगवान कहलखिन जे हमरा अहाँ पाथर कहलहुँ, हम तऽ शालिग्राम भगवान भऽ जायब। एहि पाथर पर अहाँके हम वरदान दै छी, अहाँ तुलसी भऽ जाउ। सबके घरमे अहाँ जहाँ वास करब तहाँ अहाँके पूजा करत, जे अहाँके पूजा करत कार्तिक माघ बैसाख नहा कऽ जे अहाँके पूजा करत। आ ई पाथर पर जब तक अहाँके पात नहि चढ़त तब तक शुद्ध नहि हैत। अहाँके हम वरदान दै छी जे अहाँ तुलसी भऽ जाउ। तुलसी कलयुगमे बड़का देवता छथि। कलयुगमे जे छनि साक्षात देवता तुलसी छथिन। विष्णु प्रिया छथिन तुलसी, विष्णुके पत्नी छथिन तुलसी। जलंधरके पत्नी तऽ रहथिन लेकिन विष्णुके पत्नी भऽ गेलखिन बादमे मरलखिन तऽ। आओर हुनका वरदान देलखिन विष्णु भगवान जे अहाँ हमरा पाथर कहलहुँ हँ भऽ जायत, हम अहाँके वरदान दै छी जे अहाँ तुलसी भऽ जाउ। अहाँके पात जे हमरा ऊपर नहि चढ़ायत ओकरा शालिग्रामके पूजा कयलाके कोनो फल नहि भेटतै। सत्यनारायण भगवानके जे पूजा करत ओहिमे तुलसीके पात नहि चढ़ायत ओकरा पूजाके कोनो फल नहि भेटतै। जे विष्णु भगवानके पूजा करत बृहस्पति भगवानके ओहिमे तुलसीके पात नहि चढ़ायत तऽ हुनका कोनो पूजाके फल नहि भेटतनि। जते भी कृष्ण भगवानके जे पूजा करती ओ ओहिमे तुलसी पात नहि चढ़ेती तऽ हुनका कोनो फल नहि हेतनि। राम जीके जे पूजा करथिन ओहिमे तुलसी पात नहि चढ़ेथिन तऽ हुनका कोनो फल नहि हेतनि। तुलसीके देलखिन वरदान विष्णु भगवान जे अहाँ घरके बाहर रहब जरूर, लेकिन अहाँ कलयुगमे साक्षात देवता छी। अहाँमे जे जल देतनि, अहाँ जे हरियर रहब, हुनका घरमे लक्ष्मीके कमी कहियो नहि हैत। आ तुलसीके वरदान देलखिन हँ जे शालिग्राम भगवान पर हुनका श्राप देलखिन जे अहाँ भऽ जाउ पाथर शालिग्राम भगवान। आ ओ वरदान देलखिन हँ कि जे अहाँ तुलसी बनि कऽ हमरा पाथर पर चढ़ब। जब तक शालिग्राम भगवान पर तुलसी नहि चढ़ैया तब तक पूजाके फल नहि भेटैया। तुलसी जे रहथिन, के रहथिन, कहाँ रहथिन, कोना विष्णु भगवानसँ विवाह भेलनि से अपने सबके हम सुनेलहुँ हँ एहि वीडियोमे। एकादशी के दिन लोक सुनैया ई कथा। ई अपने सबके ई कथा पसन्द पड़त तऽ हमरा सब्सक्राइब जरूर करबै। सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै यौ, सब्सक्राइब जरूर करबै। जय मिथिला, जय भोला बाबा।